नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। नेपाल में कोरोना संक्रमण से और 2 गोटे के मृत्यु। बृहस्पति दिन 671 गोटे नया संक्रमित भेटल। फागुन धरि में कोरोना संक्रमण नियंत्रण में एबाक प्रधानमंत्री के दावी। प्रतिरोधी क्षमता सहित के कारण से क्षति कम भेल दा कथन। क्वारंटाइन आ सीमा क्षेत्र में निर्माण भेल पोस्ट सब व्यवस्थित कर सांसद सब द्वारा सरकारक ध्यान आकर्षण। नक्शा संबंधी नेपालक संविधान दोसर संशोधन विधेयक राष्ट्रीय सभा से सेहो पारित। आ विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 4,52,030 पहुंचल। आप समाचार विस्तार में। नेपाल में कोरोना संक्रमण से और 2 गोटे के मृत्यु भेलै। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार कैलाली के गोदावरी वार्ड नंबर 4 के 46 वर्षक पुरुष आ कैलाली के लिम्पुचुहा वार्ड नंबर 2 के 43 वर्षक महिला के कोरोना कारण मृत्यु भेल अछि। नमस्कार। दुनू गोटे के इलाजक क्रम में मृत्यु भेल मंत्रालयक प्रवक्ता डाक्टर जागेश्वर गौतम बतौलनि अछि। को दैनिक प्रेस ब्रिफिङ लिएर म डाक्टर जागेश्वर गौतम यहाँ उपस्थित भएको छु र मलाई सांकेतिक भाषामा दिनेश श्रेष्ठले सहयोग गरिरहनु भएको छ। आज प्रयोगशालामा जम्मा आजसम्म रियल टाइम पीसीआर 1,55,518 र आजको जम्मा 5,746 छ। यसै गरी आरडीटी टेस्टतर्फ आजसम्म 2,43,075 र आजको जम्मा 9,532 छ। क्वारेन्टाइनमा बसेका व्यक्तिहरूको विवरण म प्रस्तुत गर्न चाहन्छु। क्वारेन्टाइनमा जम्मा एक लाख सोह्र प्रदेश 2 में पिछला 24 घंटा में 66 गोटे के कोरोना संक्रमित भेटल अछि। बृहस्पति दिन कोरोना संक्रमण पुष्टि भेला में से धनुषा में 29, रौतहट में 34 गोटे, सर्लाही में 2 गोटे आ महोत्तरी में 1 गोटे में संक्रमण पुष्टि भेल अछि। प्रदेश 2 के सामाजिक विकास मंत्रालय के सचिव राम प्रसाद घिमिरे जानकारी देलनि अछि। कुल 66 जनामा कोरोना संक्रमित भएको पुष्टि भएको छ। जसअनुसार धनुषा जिल्लामा 29 जना, महोत्तरी जिल्लामा 1 जना, सर्लाही जिल्लामा 2 जना र रौतहट जिल्लामा 34 जना व्यक्तिमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। धनुषा जिल्लाको मुखियारपट्टी मुसरनिया गाउँपालिकाका 35 वर्षीय पुरुषमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। धनुषा जिल्लाकै नगरपालिकामा रहेको क्वारेन्टाइनमा रहेका 1 देखि 18 वर्ष उमेर समूहका 6 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। सोही क्वारेन्टाइनमै रहेका 41 60 वर्ष उमेर समूहका 5 जना पुरुषहरूमा समेत कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। नगराइन नगरपालिकाकै क्वारेन्टाइनमा नै रहेका 19 40 वर्ष उमेर समूहका 17 जना पुरुषहरूमा समेत कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। हिजो अर्थात् 2077 साल असार 3 गते 200 जना व्यक्तिमा कोरोना संक्रमण प्रमाणित भएपछि महोत्तरी जिल्लाको सम्सी गाउँपालिकालाई हिजोकै मितिदेखि 72 घण्टाको लागि सिल गरिएको छ। सोही गाउँपालिकामा आज पनि 25 वर्षीय 1 जना पुरुषमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। त्यसैगरी सर्लाही जिल्लाको विष्णु गाउँपालिका स्थित 12 क्वारेन्टाइनमा रहेका वर्ष 18 र 45 का 2 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। रौतहट जिल्लाको राजपुर नगरपालिकाकी 32 वर्षीय महिलामा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। सोही नगरपालिकाका 41 60 वर्ष उमेर समूहका 4 जना पुरुषमा समेत कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। राजपुर नगरपालिकामा नै 13 वर्षीय किशोरसहित 19 40 वर्ष उमेर समूहका 4 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। रौतहट जिल्लाकै ईशनाथ नगरपालिकामा 3 वर्षका 2 जना बालकसहित 1 देखि 18 वर्ष उमेर समूहका 4 जना र 19 40 वर्ष उमेर समूहका 3 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। ईशनाथ नगरपालिका अन्तर्गत बीपी कोइराला माध्यमिक विद्यालयको क्वारेन्टाइनमा रहेका 12, 14 र 16 वर्षका किशोरका साथै 18 40 वर्ष उमेर समूहका 9 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। रौतहट जिल्लाकै ईशनाथ नगरपालिका स्थित शङ्कर प्राथमिक विद्यालयको क्वारेन्टाइनमा रहेका 1 देखि 18 वर्ष उमेर समूहका 4 जना र 19 40 वर्ष उमेर समूहका 5 जना पुरुषहरूमा कोरोना संक्रमण पुष्टि भएको छ। एहि संगे प्रदेश 2 में संक्रमित के संख्या 2781 पहुंचल अछि। प्रदेश 2 में एखन धरि 35,331 टा स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे से 7,160 टा परिणाम आब बाकी रहल अछि। एहि प्रदेश में एखन 913 गोटे आइसोलेशन में रहल अछि। प्रधानमन्त्री केपी ओली अगिला फागुन धरिमे नेपालमे कोरोना संक्रमण नियंत्रणमे अयबाक बतौलनि अछि। राष्ट्रिय सभाके बृहस्पति दिनक बैसारमे प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय लगायत के विनियोजित बजट ऊपर संसद में उठौने प्रश्न के जवाब देबाक क्रम में ओ फागुन धरिमे नेपालमे कोरोना नियंत्रण हेबाक बतौलनि अछि। महामारी जुन ढङ्गले आयो, भारतबाट जुन ढङ्गले फ्लो आयो मानिसहरूको र सङ्क्रमितहरूको जुन सङ्ख्या आयो, त्यसले गर्दा यो सङ्क्रमितहरूको सङ्ख्या बढिरहेको छ। अहिले पनि लगातार बढ्दो सङ्ख्या 500 भन्दा बढी प्रतिदिनमा पुगेको छ हिजोसम्मको स्थितिमा। त त्यस स्थितिमा पुग्नुका पछाडि यो समुदायमा सङ्क्रमित भएर गएको होइन, बाहिरबाट सङ्क्रमित भएर आएकाको सङ्ख्या नै हो भन्ने कुरा बुझ्नुपर्छ। कोरोना का आतंक से व्यक्ति में डिप्रेशन बढ़ला से आतंकित नहीं भ क सतर्क होबऽ सेहो आग्रह कयलनि अछि। ओ लॉकडाउन के समय में आत्महत्या घटना बढ़नाइ के कोरोना कारक रहल टिप्पणी कयलनि अछि। कोरोना के कारण उत्पन्न विभिन्न परिस्थिति के कारण व्यक्ति सब डिप्रेशन में भेल बतौलनि अछि। प्रधानमंत्री नेपाली सब में रोग प्रतिरोधी क्षमता से बेसी भेल कहैत इलाज पद्धति के संगे किछु टिप्स सब सेहो देलनि अछि। यसले गरेन नै र यसले शारीरिक बिरामी मात्रै होइन, मानसिक बिमारी पनि, त्रासको स्थिति पनि, जसले गर्दाखेरि मानिसहरू डिप्रेसनमा जाने। डिप्रेसनको एउटा अनेक लक्षणहरू छन् डिप्रेसनका, त्यो लक्षणमध्ये एउटा लक्षण हो मरौँ मरौँ लाग्ने। एउटा डिप्रेसनको लक्षण हुन्छ मरौँ मरौँ लाग्ने। त्यो डिप्रेसनको लक्षणबाट मानिसहरूले आत्महत्या गर्छन्। सधैँ मान्छेले आत्महत्या गर्न सक्दैन। ओ इलाज विधि आ प्रतिरोध क्षमता आदि के कारण कोरोना सँ मृतक संख्या बहुत कम भेल आ संक्रमण के दर सेहो आओर देशक तुलना में कम रहल बतौलनि अछि। ओ नेपाल में प्रति 10 लाख 0.7% संक्रमित रहल बतौलनि अछि। ओ चैत सँ भारत सँ नेपाल आबयवला नागरिक सबके संख्या बेसी भेला सँ समस्या भेल बतौलनि अछि। ओ व्यवस्थित क्वारेंटाइन आ तत्काल परीक्षण के लगायत के व्यवस्था मिलाबऽ चुनौतीपूर्ण काज रहल बतौलनि अछि। प्रधानमंत्री केपी ओली शर्मा काम करऽ वाला छूट के हिसाब किताब खोजि रहल कहैत प्रतिपक्षी दल प्रति असंतुष्टि जनौलनि अछि। त्यो छैन। अनि गुण मान्नको सट्टा, त्यसको प्रशंसा गर्नुको सट्टा, त्यसको कदर गर्नुको सट्टा अपमान गर्नु, सन्देह पैदा गर्नु, हतोत्साहित गर्नु किञ्चित उपयुक्त हुँदैन। हरेक व्यक्तिलाई हरेक दिनका खर्च, देशभरि भएका खर्च, मान्छे काममा लागेका छन्, यहाँ कसैलाई चाहिँ खर्चको हिसाब चाहिएको छ। काममा ध्यान छैन, कामप्रतिको प्रशंसा छैन, परिस्थितिप्रतिको गम्भीरता छैन, हिसाब किताब दैनिक चाहिएको छ। खोइ पैसा। असहज परिस्थिति में जनप्रतिनिधि सब बहुत दुख के साथ कोविड-19 के संक्रमण रोकथाम तथा नियंत्रण काज सबके कयला पर गुण नहि मानि कऽ अपमान आ आलोचना कयल गेल हुनक उपराग अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सीमा समस्या समाधानक लेल जल्दिए वार्ता आगाँ बढ़बाक विश्वास व्यक्त कयलनि अछि। संघीय संसद दुनू सदन राष्ट्रिय सभा आ प्रतिनिधि सभा संविधान संशोधन प्रक्रिया निष्कर्ष लगला बाद प्रधानमंत्री ओली एहन प्रतिक्रिया देलनि अछि। राष्ट्रिय सभा बैसार सँ बहरैला बाद प्रधानमंत्री ओली राष्ट्रपति सँ प्रमाणीकरण भेला बाद संशोधन के प्रक्रिया निष्कर्ष लगबाक आ भारत संग सेहो जल्दी वार्ता आगाँ बढ़बाक बतौलनि अछि। प्रधानमंत्री ओली एमसीसी के विषय में सेहो प्रतिक्रिया देलनि अछि। सभामुख अपना अनुकूल समय में निर्णय के लेल पेश कयला बाद ई विषय में निष्कर्ष लगबाक बतौलनि अछि। प्रतिनिधि सभा के शून्य समय में सांसद सब क्वारेंटाइन आ सीमा क्षेत्र में निर्माण भेल पोस्ट सबके व्यवस्थित करऽ सरकारक ध्यानाकर्षण करौलक अछि। क्वारेंटाइन सब में व्यवस्थित नहि भेला पर संक्रमण के जोखिम बढ़बाक, परीक्षण के दायरा बढ़ाओल जेबाक आ सीमा क्षेत्र में निर्माण भेल सुरक्षा पोस्ट सब समेत व्यवस्थित नहि भेल कहैत सांसद सब सरकारक ध्यानाकर्षण करौलक अछि। सांसद धर्मशिला चपागाई सरकार पछिला समय में सीमा क्षेत्र में निर्माण कयने पोस्ट सब ऊपर आक्रमण हेबाक क्रम बढ़ल बतौलनि। अछि। भारतीय पक्ष द्वारा नेपाली सुरक्षाकर्मी असुरक्षित रहल बतौलनि अछि। पोस्टहरूमाथि आक्रमण हुने, यतिसम्म कि त्यो हाम्रा सशस्त्र प्रहरीलाई घिसारेर चाहिँ पारीसम्म लाने स्थिति र गाउँले जनताले बचाउनु परेको स्थितितर्फ सरकारको ध्यान गएको छ। म सरकारको अझ जोड गरी यसमा ध्यान आकर्षण गर्न चाहन्छु। नरमाया ढकाल क्वारेन्टाइन सब यथाशीघ्र जेहन बनैत गेल बतौलनि अछि। कोरोना सँ जान बचाब क्वारेन्टाइन में बैसल महिला सब बलात्कृत हेबा घटना सरकार मौन रहल कहैत दुख व्यक्त कयलनि अछि। चेली क्वारेन्टिनमा बसेकाहरूबाट जोगिन गाह्रो भयो। यो कुरा पनि सम्माननीय सभामुख मार्फत यसै त क्वारेन्टिनमा बसेकाहरूको पीसीआर परीक्षणको रिपोर्ट त पानी जहाज र रेल जस्तो नै भइहाल्यो। कहिले आउँछ न सरकारलाई थाहा छ न अरूलाई। कोरोना कहर सुरु भएपछि खरिद गरिएका स्वास्थ्य सामग्रीहरूको बारेमा पटक पटक गम्भीर प्रश्न उठेका छन्। त्यसको सम्बन्धित निकायबाट छानबिन गरी यथार्थ बाहिर आउनुपर्ने हो। तर सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू न्यायमूर्ति जस्तै भएर सबैलाई निर्दोष ठहर गरिदिनुहुन्छ। सभामुख महोदय, हामी सम्माननीय प्रधानमन्त्रीज्यू संसद र सिंहदरबारमा सक्रिय भएको हेर्न चाहन्छौँ। सीमा सुरक्षामा खटिएका सुरक्षाकर्मीहरू आफै असुरक्षित। सांसद पवित्रा निरौला खरेल सीमा क्षेत्र में खटल सुरक्षाकर्मी सब अपने असुरक्षित रहल बतौलनि अछि। अव्यवस्थित अस्थायी बसोबास के कारण बरसातक समय में पड़ि सकबाक बतौलनि अछि। विषालु सर्प र बिच्छीको टोकाइमा पर्ने समस्याहरू पनि रहेका छन् भने व्यवस्थित बसोबास नभएको कारणले गर्दाखेरि अत्यन्तै समस्या रहेको छ र त्यस्ता ठाउँहरूमा व्यवस्थित 1,16,000 को संख्यामा क्वारेन्टाइन समय न्यूनतम मापदण्ड समेत पालना नहि भेल दिस सेहो ओ सरकारक ध्यान आकर्षण करौलनि अछि। प्रतिनिधि सभा सांसद खगराज अधिकारी सरकारक हात गोड़ बान्हि कऽ चौतर्फी हमला भऽ रहल बतौलनि अछि। सर्वोच्च अदालत चालू आर्थिक वर्ष के साउन सँ कर उठाब नहि पेबाक कहने आ राष्ट्रपति कार्यालय के गलौच बदला के विषय में आलोचना कऽ कऽ सरकार के चौतर्फी हमला कयल गेल बतौलनि अछि। धेरै पछि सुरु भएको फाउन चैतमा, तर अघिल्लो यो चालु वर्षको साउनदेखि नै भ्याट समेत उठाउन नपाउने, सरकारको हातखुट्टा बाँध्ने र राष्ट्रपति कार्यालयको 1 करोडभन्दा बढीको गलैँचा ओछ्याइयो भनेर आलोचना गर्ने र यो यस्ता कामहरूले गर्दाखेरि सरकारलाई चौतर्फी हमला गरिएको छ। यसका बावजुद पनि सरकारले क्वारेन्टाइनहरू बढाएर, आइसोलेसन वार्डहरू बढाएर, अब परीक्षणहरू बढाएर जो काम गरिरहेको छ तीव्र गतिका साथ अगाडि बढ्नु पर्दछ सरकार भनेर भन्न चाहन्छु। सरकार ऊपर भऽ रहल हमला सब के सामना करैत आइसोलेशन आ क्वारेंटाइन बढ़ा कऽ पीसीआर परीक्षण के दायरा तीव्र गति में बढ़ाओल जेबाक ओ बतौलनि अछि। स्थानीय विकास पूर्वाधार साझेदारी कार्यक्रम आ रणनीति सड़क सब में कोरोना विरुद्ध लड़ैत निरंतरता देल जेबाक ओ बतौलनि अछि। नेपालक संविधान दोसर संशोधन विधेयक 2077 राष्ट्रिय सभा से सर्वसम्मत पारित भेल अछि। नेपालक अधावधिक नक्शा अनुसार निशान छाप में रहल नक्शा परिमार्जन के लिए राष्ट्रिय सभा से सर्वसम्मत संशोधन पारित भेल अछि। बृहस्पति दिन राष्ट्रिय सभा में परामर्श बाद भेल मतदान में जम्मा उपस्थित 57 गोटे सांसद सब संशोधन के पक्ष में मतदान कयने छल। जम्मा 59 गोटे राष्ट्रिय सभा सदस्य भेलो पर अध्यक्ष के 1 गोटे मतदान कर नहि कयने आ 1 सीट खाली रहल अछि। उपस्थित सब सांसद सब विधेयक के पक्ष में हस्ताक्षर कयला बाद राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तमिलसाना सरकार अन्य संविधान संशोधन विधेयक सर्वसम्मत पारित भेल घोषणा कयलनि छलथि। एहि सँ पहिने बीतल शनि दिन प्रतिनिधि सभा से ई संशोधन के सर्वसम्मत पारित कयने छल। प्रतिनिधि सभा से संदेश सहित प्राप्त विधेयक कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री सिंह माया तुम्बाहाम्पे राष्ट्रिय सभा में प्रस्तुत कयने छलथि। राष्ट्रिय सभा से आबि कऽ पारित भेल सूचना प्रतिनिधि सभा के दियल जायत। प्रतिनिधि सभा में पारित भेल संदेश सुना कऽ सभामुख प्रमाणीकरण के लेल राष्ट्रपति समक्ष पेश करत। राष्ट्रपति प्रमाणीकरण कयला बाद नेपालक निशान छाप में अधावधि के नक्शा समेटल जायत। भारत नेपाल पर नीचा देखा कऽ वार्ता में बैसल नहि कहने आ राष्ट्रिय सभा सदस्य नारायण काजी श्रेष्ठ बतौलनि अछि। राष्ट्रिय सभा के बृहस्पति दिनक बैसार में संविधान संशोधन विधेयक ऊपरक परामर्श में श्रेष्ठ भारत गलत प्रवृत्ति के कारण वार्ता होबऽ नहि सकल बतौलनि अछि। नेपालक भूमि अतिक्रमण कऽ कऽ नक्शा सार्वजनिक केने भारत के नेपाल बेर बेर कूटनीतिक वार्ता मार्फत समस्या समाधान कर आग्रह कयलो पर भारत नहि चाहने बतौलनि अछि। जब यो विवादित भूमि हो भनेर भारतले समेत स्वीकार गर्यो, त्यसलाई समाधान गर्न परराष्ट्र सचिवको स्तरमा एउटा उच्च स्तरीय समिति बनाइयो। त्यो समितिको बैठक गर्न हामीले लगातार भन्यौँ, माग गर्यौँ, भएन। तर 1919 को नोभेम्बरको उहाँहरूको नक्सा प्रकाशित गरिसकेपछि हामीले तत्काल जोड दियौँ, छिटोभन्दा छिटो वार्ता गरौँ भनेर भन्यौँ, तर उहाँहरूले वार्तामा ध्यान दिनु भएन। तीनटा ऐतिहासिक आधार में यही क्षेत्र के भूमि नेपालक भेल स्पष्ट हेबाक श्रेष्ठ बतौलनि। सन् 1816 के सुगौली संधि में काली नदी से पश्चिमी भारत के पूर्वक भूभाग नेपालक कहने आ लिम्पुआधुरा से बहवाला नदी काली नदी भेल स्पष्ट रहल बतौलनि। तेना नवंबर 1919 में भारत में जारी केने नक्शा में सो काली नदी कहल गेल आ 7 दिन बाद फेर काली नदी हटा कऽ परिवर्तन केनाइ कऽ भारत के नियत स्पष्ट भेल बतौलनि। भारतले जुन नक्सा प्रकाशित गर्यो त्यो नक्सामा काली नदी देखाइएको छ र त्यो काली नदी अहिले उहाँले भन्नुभएको लिपुलेक निरको सानो खोला होइन, त्यो काली नदी लिम्पिया धुराबाट बग्ने नदीलाई काली नदी भनेर देखाइएको छ। र त्यो काली नदी भनेर देखाइसकेपछि उहाँहरूले कब्जा गरेको भूमि त नेपालकै हो भन्ने कुरा पुष्टि हुने उहाँहरू आफैले देखिसकेपछि 7 दिन पछाडि उहाँहरूले नक्सामा काली काट्नुभयो। किन किन काट्नुभयो काली? काली त त्यही हो, नदी त त्यही छ, तर नदी देखाएर काली भन्ने नाम भने डिलिट गर्नुभयो। त्यसले के प्रश्न गर्छ भने जतिसुकै यताउता गर्न खोजे पनि सुगौली सन्धिले निर्धारित गरेको काली नदी र त्यसको पूर्वको भाग नेपालको हो। गुमल भूमि फिर्ता कर संविधान संशोधन मात्र सीमित नहि भऽ कऽ व्यवहारिक रूपमे फिर्ता कर सेहो सब एक होबऽ आवश्यक रहल श्रेष्ठ बतौलनि। भारत लिम्पुआधुरा, लिपुलेख आ कालापानी लगायत के क्षेत्र कब्जा कयने सम्बन्धी शासक ऊपर प्रश्न उठेनाइ स्वाभाविक भेल, मुदा ई विषय सबके एखन मुद्दा के रूप में उठा कऽ राष्ट्रीय एकता के कमजोर बनेबा गतिविधि कर नहि हेबाक बतौलनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी का राष्ट्रीय सभा संसदीय दलक नेता दीनानाथ शर्मा भारत द्वारा लिम्पुआधुरा आ लिपुलेख कालापानी तत्काल फिर्ता कयल जेबाक बतौलनि। नेपालक राजनीतिक नक्शा में निशान छाप में समावेश कर प्रस्ताव कयल गेल संविधान संशोधन विधेयक 2077 उपरक परामर्श क्रम में शर्मा भारत तत्काल नेपालक भूमि फिर्ता कयल जेबाक बतौलनि। ओ दुनू पड़ोसी असल मित्र मात्र भेला सँ तत्काल नेपालक भूमि फिर्ता कयल जेबाक बतौलनि। हुँदैन, वार्ताबाट संवाद र वार्ताबाट चाहिँ यो समस्याको समाधान गर्नुपर्छ। त्यहाँ चाहिँ हाइड्रोलिक चाहिँ हाइड्रोलिक यदि त्यहाँ त्यो समस्या विवाद भयो भने, नदीमा विवाद भयो भने त्यो नदीको चाहिँ मुहान कुन हो भनेर चाहिँ यदि विवाद हुन्छ भने त्यसको चाहिँ जोग्राफिकल सर्वे चाहिँ हाइड्रोलिकल सर्वे गरेर त्यसको नदीको चाहिँ बहाव कहाँ हो, कुन हो, त्यसको चाहिँ गहिराई कति हो, त्यसको चाहिँ स्थिति के हो भन्ने कुरा चाहिँ राष्ट्रिय रूपमा पनि यदि आफै बसेर समाधान गर्न सकिन्न भने अन्तर्राष्ट्रिय चाहिँ समुदायलाई बोलाएर पनि समाधान गर्नुपर्छ। नेपालको चाहिँ भूमि नेपाललाई फिर्ता गर्नुपर्छ भनेर त्यहाँका चाहिँ यी विद्वानहरूले स्वयं चाहिँ चरण सिंह समेतका चाहिँ विद्वानहरूले चाहिँ यो कुराहरूलाई बताइराखेका छन्। त्यस कारणले हामीलाई विश्वास छ भारतमा भारतीय जनताहरू स्वयं पनि यसलाई चाहिँ फिर्ता गर्नुपर्छ। त्यहाँका चाहिँ विद्वानहरू पनि, त्यहाँका चाहिँ विशेषज्ञहरू पनि यो हाम्रो भूमि हो भनेर भारतीय जनताले भनेका छैनन्, त्यहाँका चाहिँ भनेका छैनन्। अहिलेको जुन शासक वर्गले त्यसलाई चाहिँ र त्यहाँको चाहिँ सेनाले त्यहाँ चाहिँ कब्जा गर्ने भनेर चाहिँ जसरी राख्यो त्यो भुल भएको छ। भुलवश मित्रहरूले भुल गर्न सक्छन्, त्यो चाहिँ भुल हुन सक्छ। नक्सा चाहिँ बनाउने बेलामा त्यो चाहिँ भुलवश चाहिँ हाम्रो भूमि चाहिँ भारतको भूमि परेको होला जस्तो हाम्रो चाहिँ भुलवश हाम्रो नक्सामा त्यो चाहिँ छुट्न गयो, हामीले सचाउँदैछौँ। त्यस्तै भुलवश चाहिँ भारतीय नेताहरूले आफ्नो चाहिँ क्षेत्रलाई त्यहाँ चाहिँ पारेका छन् भने त्यसलाई चाहिँ फिर्ता गर्नुपर्छ। वो कांग्रेस से लूटल गेल पूर्व के विभाग दार्जिलिंग आ पश्चिम के विभाग काकड़ा समेत फिर्ता कयल जेबाक मांग केलनि। राष्ट्रिय सभा सदस्य खीमलाल भट्टराई भारत बड़े भाई का घमंड त्यागला पर मात्र दू देशक संबंध सुमधुर हेबाक बतौलनि। 21वीं शताब्दी में सो भारत वल्लभ भाई पटेलक मानसिकता में परिवर्तन कर नहीं सकला पर दू देशक संबंध सुमधुर हेबाक नहीं सकबाक ओ बतौलनि। नेपाल भारत बीच आर्थिक सामाजिक आ आओर संबंध सब सुमधुर बनेनाइ नेपाल भारत दू देशक कर्तव्य भेल कहैत ओ बतौलनि। ओ भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के 21वीं शताब्दी के अंत में चेतना में आधारित भ क मित्रता संबंध की शुरुआत करबाक क्षमता देखाब सेहो आग्रह कयलनि। यो नेपालको कारणले होइन, यो भारतीय पक्षको कारणले नेपाल र भारत सम्बन्धमा दरार पैदा भएको छ। यो स्पष्ट कुरा हो र आफैले विवादित भूमि मानेको किन यस्तो भयो भनेर पनि हामी स्पष्ट हुनुपर्छ। हाम्रो कारणले होइन, नेपालको कारणले होइन, भारत स्वयंले विवादित भूमि मानेको लिम्पियाधुरा, लिपुलेक र कालापानी क्षेत्रमा भारतबाट एकलौटी रूपमा सडक बनाउने र उद्घाटन गर्ने काम गरियो। यसबीचमा कोरोना महामारीसँग संसार लडिरहेको छ, नेपाल पनि लडिरहेको छ, तर यही बीचमा हामी एउटा महामारीसँग जुधिरहेको बेलामा हाम्रो भूगोल मिच्ने काम भारतले गर्यो। भारतले भूमि मिचेर सडक बनाएर उद्घाटन मात्रै गरेन, भारतका भारतीय सेना प्रमुखले नेपालको अपमान गरे। उनले कसैको उक्साटमा नेपालले त्यो भारतीय कर्मको विरोध गरेको छ भनेर भन्ने काम गरे। यसलाई निश्चित रूपमा नेपालले सहेर बस्न सक्दैनथ्यो र नेपालले सहन सक्दैनथ्यो। अधिकांश महाकाली नदी सीमा नदी रहल शब्दवाली के गलत अर्थ लगाओल गेल बतौलनि। भारतीय पक्ष के कारण पिछला समय नेपाल भारत संबंध में दरार आयल ओ बतौलनि। वो सब असमान संधि समझौता पुनरावलोकन कर भारत तैयार होबा आवश्यक रहल ओ बतौलनि। नेपाली कांग्रेस राष्ट्रिय सभा संसदीय दलक नेता राधेश्याम अधिकारी भारत संग वार्ता क समान हैसियत कायम कर संविधान संशोधन आवश्यक रहल बतौलनि। नेपालक नया नक्शा के निशान छाप में समावेश कर प्रस्तुति संविधान संशोधन उपलब्ध परामर्श में ओ भारत संग वार्ता के सम्मान हैसियत बनाव सेहो संशोधन आवश्यक रहल बतौलनि। भारत अपन संसद से नक्शा जारी भेला बाद पाछा हट नहि सकबाक बताइ रहला सँ नेपालक सांसद सेहो अपन नक्शा पारित कयला बाद वार्ता के सम्मान हैसियत में रहल जेबाक बतौलनि। हाम्रो संसदले अनुमोदन गरेको छ अनि हाम्रो त नक्सा त्यस्तो होइन भनेपछि यदि हामीले आज यो जुन चाहिँ कालापानी क्षेत्रको चिजलाई समेटेर नक्सा बनाएनौँ भने स्ट्याटसको एन्टी कसरी हुन्छ? पूर्वावस्थामा छलफल गर्न बस्दाखेरि पनि तिम्रो पनि संसदले पास गरिरहेको छ, हाम्रो पनि संसदले पास गरिरहेको छ, फेरि पनि के छ भन्दाखेरि दुवै बसेर कुरा त गर्नु पर्यो नि भन्ने ठाउँ कसरी क्रिएट हुन्छ? त्यसो हुनाले मैले चाहिँ यो संक्षेपमा के भने भन्दाखेरि स्ट्याटसको एन्टीमा पुर्याउनको लागि पनि यो चाहिँ के छ भने यो जरुरी भयो। यो कुरा चाहिँ हामीले बुझ्नुपर्छ र यो कुरा चाहिँ सबै समक्ष, जनता समक्ष, जुन जुन मान्छेहरूले यसमा अलिकति शङ्का उपशङ्का व्यक्त गरेका छन् त्यो कुरा हुन्छ। अधिकारी आइ संसद से नक्शा पास क काल्हि कालापानी में जाक लड़बाक लेल नहि भ क वार्ता से सब समस्या समाधान करबाक बतौलनि। नेपाली कांग्रेसक सांसद ज्ञानेन्द्र बहादुर कार्की अमेरिकी सहयोगी एमसीसी परियोजना के सत्तारूढ़ दलक नेता सब राष्ट्रघाती कहब दुखद भेल बतौलनि। प्रतिनिधि सभा के विशेष समय में ओ एमसीसी आन बहुत योगदान कयने आइ एक राति में बंद कोठा से नहि भेल बतौलनि। समझौता में राष्ट्रीय हित में आँच एबाक एकेटा शब्द सेहो नहि रहल ओ बतौलनि। एमसीसी राष्ट्रीय स्वाभिमान आ राष्ट्रीय एकता के आगा बढ़ेबाक कहैतो विद्युतीय के क्षेत्र के एहि सब बहुत गेम चेंजर भूमिका निर्वाह करबाक बतौलनि। ओ एमसीसी के बहस के विषय बना क संसद में परामर्श क निष्कर्ष में पहुंचाबा सेहो सभामुख के आग्रह कयलनि। मान्यता अनुरूप अगाडि बढेको छ। सभामुख महोदय, नेपाल मात्र होइन, विश्वका 50 मुलुकभन्दा बढीले एमसीसी मार्फत सहयोग लिएर आफ्नो देशको समृद्धिको बाटोमा अगाडि बढिरहेका छन्। हामी सबैलाई जानकारी छ ती देशहरूमा यसबाट सकारात्मक र उच्च प्रतिफल हासिल गरिरहेका छन् र हाम्रो देशमा पनि यसबाट विद्युतको क्षेत्रमा म फेरि पनि भन्न चाहन्छु, यसले धेरै ठुलो गेम चेन्जरको भूमिका निर्वाह गर्न सक्छ। तत्कालीन प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवा के हस्ताक्षर भेल समझौता में कार्की नेपालक दिस सँ हस्ताक्षर कयलनि अछि। पछिला समय सत्तारूढ़ दल भीतर एमसीसी पारित करबाक आ नहि करबाक विषय में मतभेद होइत आयल अछि। संसदीय समिति पुरान खसल आ सुखल गाछ सब के पूर्ण क्षमता में उपयोग क काठजन्य वस्तु के आयात प्रतिस्थापन करबाक कार्यक्रम आनब वन तथा वातावरण मंत्रालय के निर्देशन देने अछि। प्रतिनिधि सभा कृषि सहकारी तथा प्रकृति के समिति के बृहस्पति दिनक बैसार के काठ तथा काठजन्य सामग्री सभक कानून विपरीत कारोबार करऽवला तस्कर सबके कार्यवाही क कऽ पुरान तथा खसल आ सूखल गाछ सबके पूर्ण क्षमता में उपयोग क कऽ आयात प्रतिस्थापन करब मंत्रालय के निर्देशन देने अछि। बैसारक निर्णय सुनबैत सभापति पूर्ण कुमारी सुवेदी वन के नेपालक समृद्धि संगे जोड़ हरियर वन नेपालक धानक नारा के व्यवहार में चरित्र तथा कार गाछक गाछ सभक अधिकतम उपयोग करबाक व्यवस्था मिलाब निर्देशन देल गेल बतौलनि। परिणाममुखी कार्य चोरी निकासीमा आधारित वन विनाश। बैसार में उपस्थित भेल वन तथा वातावरण मंत्री शक्ति बहादुर बस्नेत तस्कर घटैत गेल बतौलनि। ओ वैज्ञानिक वन व्यवस्थापन के नाम में वन फटानी के काज भऽ रहल विषय उठल आ यही में मंत्रालय के ध्यान आकर्षण भेल स्पष्ट कयलनि अछि। राष्ट्रीय वन नीति में सेहो वनक पूर्ण क्षति में बहुआयिक रूप में उपयोग करबाक विषय में जोर देला सँ मंत्रालय ओहि अनुसार काज कऽ रहल जानकारी देलनि अछि। जो कार्यक्रम हो त्यो कार्यक्रम आफै पनि त्यो सही ढङ्गले कार्यान्वयन गइराखेको छ कि छैन त, त्यो कार्यान्वयनमा देखिएका समस्याको कारणले वन विनाश कतै बढिराखेको छैन भन्ने विषय पनि जरुर अध्ययन र छानबिनको विषय चाहिँ हुने देखिन्छ, गर्नुपर्ने त देखिन्छ। त्यस कारण त्यसको विषयमा नेपाल सरकारले एउटा उपयुक्त निर्णय पनि गरिसकेको छ र त्यसको अध्ययन छानबिनको प्रक्रियालाई पनि अगाडि बढाइराखेको छ। वनस्पति विभागले रिसर्चका कामहरू पनि गर्छ। रिसर्चका कामहरू वनस्पति विभागले गरिराखेको हुनाले वनस्पति विभागले अहिले संविधान वन क्षेत्र के व्यवस्थापन के जिम्मा प्रदेश सरकार के देला से मंत्रालय सीधे कोनो कार्यक्रम संचालन कर नहीं सकला से सब कार्यक्रम सब प्रदेश सरकार मार्फत संचालन कयल गेल बतौलनि अछि। ओ मंत्रालय वनक बहुआयामिक उपयोग में जोड़ देने आ वनस्पति विभाग मार्फत 67टा जिला में उपलब्ध होबला जड़ी बूटी के पहचान कर लागल समेत जानकारी देलनि अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस कारण मृतक संख्या 4,52,112 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व भरि में 84,73,964 पहुंचल अछि। संक्रमित में से 44,44,344 गोटे इलाज बाद ठीक भेल अछि। कोरोना वायरस सँ सबसँ बेसी अमेरिका प्रभावित बनल अछि। अमेरिका में बृहस्पति दिन धरि 1,19,988 गोटे के मृत्यु भेल अछि। ओतऽ 22,35,215 गोटे संक्रमित रहल अछि। दोसर सबसँ बेसी ब्राजील में 46,4658 गोटे के मृत्यु भेल अछि। बेलायत में 42,115 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना इटली में 34,488 गोटे के जान जा चुकल अछि। स्पेन में 27,136, फ्रांस में 9,577, बेल्जियम में 9,688 आ ईरान में 9,277 गोटे के मृत्यु भेल अछि। चीन में 4,634 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कऽ कऽ सऊदी में 1,152, यूएई में 298, कतार में 82 आ ओमान में 119, सूडान में 487 गोटे के मृत्यु भेल अछि। एम्हर भारत में मृतक संख्या 12,280 पहुंचल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर से। नेपाल में कोरोना संक्रमण से और 2 गोटे के मृत्यु। बृहस्पति दिन 671 गोटे के नया संक्रमण भेटल। फागुन धरि में कोरोना संक्रमण नियंत्रण में एबाक प्रधानमंत्री के दावी। प्रतिरोधी क्षमता सहित के कारण से क्षति कम भेल कथन। क्वारंटाइन आ सीमा क्षेत्र में निर्माण भेल पोस्ट सब व्यवस्थित कर सांसद सब द्वारा सरकारक ध्यान आकर्षण। नक्शा संबंधी नेपालक संविधान दोसर संशोधन विधेयक राष्ट्रीय सभा से सेहो पारित। आ विश्वव्यापी रूप में फैलल कोरोना वायरस के कारण मृतक संख्या 4,52,030 पहुंचल। एखनुक लेल समाचार पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टेलीविजन। नमस्कार।